नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब मुख्य समाचार से। सूर्य के उपासना क मनेबाक छठ पावन मुख्य विधि आइ से शुरू। विकास में सबक सहयोग आ सुझाव आवश्यक प्रदेशक प्रमुख कथन। बेटी पढ़ा बेटी बचाओ अभियान जारी रखबाक मंत्री यादव के प्रतिबद्धता। संहिता कार्यान्वयन में देखल गेल जटिलता हटाओ सरकार केंद्रित मंत्री पंडित कथन। तीन तह बीचक सहकार्य पर जोर। सप्तरी में अंतर्राष्ट्रीय कुश्ती प्रतियोगिता शुरू। उद्घाटन खेल में पर्सा का सुनील शाह विजयी, भारत मध्य प्रदेश का रविन्द्र कानू पराजित। आ ओलंपिक महिला फुटबॉल छनौट नेपाल आ म्यांमार आई भेटत। अब संसार विस्तार से। प्रकृति प्रति आराध्य देव सूर्य का उपासना क मनेबाक छठ पावन मुख्य विधि आइ से शुरू भेल अछि। मुख्य विधि अंतर्गत पहिल दिन चतुर्थी क विधि में अरबा अरबाइन करैत अछि, जेकरा नहाय खाय सेहो कहल जाइत अछि। दोसर दिन खरना, तेसर दिन आ चारम दिन सूर्य के अर्घ देबाक विधि अछि। एहि पावन में सूर्य क उपासना से संतान निरोगिता, सुख समृद्धि आ चर्म रोग ठीक हेबाक जनविश्वास रहल अछि। सत्य आ अहिंसा प्रति मानव के रुचि बढ़ाव तथा संदर्भ जीव प्रति सहानुभूति राख अभिप्रेरित करब एहि पावन के मुख्य विशेषता मानल जाइत अछि। प्रदेश प्रमुख रत्नेश्वर लाल कास्त विकासक लेल प्रदेश सरकार के आवश्यक सुझाव देब व्यापारी सब संग आग्रह केलनि अछि। जनकपुर धाम में काल्हि धनुषा चेम्बर ऑफ कॉमर्स कयल गेल छठ पूजा सामग्री तथा वस्त्र वितरण कार्यक्रम में प्रदेश प्रमुख कास्त विकासक लेल सुझाव देब व्यापारी सबके आग्रह केलनि अछि। हम ई आग्रह करब कि छठ पाबनि के अवसर छै, अहाँ सबके धन्यवाद देबऽ चाहै छी, आयोजक के धन्यवाद देबऽ चाहै छियै, दाता सबके धन्यवाद देबऽ चाहै छियै जे एहि पाबनि के एतेक पवित्र पाबनि के अवसर पर 101 छठि व्रतालु महिला सबके की सामग्री देबऽ चाहै छथिन। हम आशा करै छी कि यह सामग्री लऽ कऽ जे पावन करथिन, सूर्य भगवान के अर्घ देथिन, भगवान से प्रार्थना करो अपना सखा संतान के लेल, जे भगवान से मंगबै ओहिके साथे साथ एहि प्रदेश के लेल, एहि समाज के लेल केना उत्थान हेतै सेहो अपने सब भगवान सूर्यदेव से मांगब से हमर आग्रह अछि। कार्यक्रम में प्रदेश 2 के मुख्य न्यायाधीश वक्ता दीपेंद्र झा जनकपुर धाम में मनाओल जाय वाला छठ पूजा के 3 दिवसीय कयल जा सकला पर एहि क्षेत्र में पर्यटक तानल जा सकबाक बतौलनि। कार्यक्रम में छठ पूजा करऽ वाला 100 व्रतालु के पूजन सामग्री तथा वस्त्र वितरण कयल गेल छल। तहिना जनकपुर से अयोध्या धरि साइकिल से यात्रा केने साइकिल यात्री रंजीत के चेम्बर ऑफ कॉमर्स सम्मान केनाइ के संगे साइकिल प्रदान समेत केने छल। कार्यक्रम में प्रथम महिला सविता कायस्थ, प्रदेश सांसद परमेश्वर शाह, साहित्यकार राम भरोस कावडी सहितक उपस्थिति छल। प्रदेश नंबर 2 के आंतरिक तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान के निरंतरता देव रहबाक प्रतिबद्धता जनौलनि अछि। जनकपुर धाम में काल्हि कबीर बाल आश्रम से कयल गेल छठिहार कार्यक्रम में मंत्री यादव बेटी संग होइत आयल हरेक किसिम के विभेद अंत्य करबाक लेल ई अभियान फलदायी हेबाक विश्वास केलनि अछि। ओ प्रदेश सरकार के बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियानक निरंतरता में कबीर बाल आश्रम प्रेरणाक स्रोत रहल बतौलनि अछि। आइ के दिन में प्रदेश सरकार बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान लेने छै, स्वच्छता अभियान लेने छै। स्वच्छता अभियान अपने आप में एक बड़का चीज छै। बेटी के बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान लेने छै। शायद प्रदेश सरकार के गठन भेला 8 महीना भेला, हम सब 8 महीना ने एहि अभियान के अगाड़ी ल जा रहा छी। आलोक बाबा जे हमार बहुत घनिष्ठ मित्र छलक कैंपसे जीवन से प्रदेश सरकार सीख रहल छै, वो व्यक्तित्व ऐतिहासिक व्यक्ति होइ छै जे व्यक्ति अपना जिंदगी ने ऐतिहासिक काम करे छै। वो ऐतिहासिक काम अपने केने छी आ वही के लागी प्रदेश सरकार अपने के बहुत बहुत धन्यवाद दैया आ प्रदेश सरकार अपने से सीखा चाहिए आ जे सत्य मार्ग पर अहाँ अगाडि बढ़ि रहल छी ओहि सत्य मार्ग के निरंतरता देबऽ के काम प्रदेश सरकार करतै। ई ऑनरशिप अहाँ नहि जाइए, ई लाइसेंस अहाँ के है। हम चाहब कहियो एहि चीज के बात होए, काल्हि के दिन ने प्रदेश सरकार कितनो बड़का जिम्मेवारी ल ले तैयो काल्हि ई आब आवाज उठे। हम मीडिया के साथी सबसे कहबै एहि चीज के सूत्रधार केओ छै तो आलोक बाबा छै। कार्यक्रम में प्रदेश सांसद राम सरोज यादव आ वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली अनाथ बाल बालिका के पालन पोषण करैत आबि रहल कबीर बाल आश्रम के सहयोग में सबके ध्यान देबऽ आग्रह कयने छलथि। आदमी में लगन हुए, दृढ़ता हो तो ओ काम अहाँ के बाकी नहीं रहे छै। हमरा बुझाइए जे राज्य के सेहो दायित्व छै, हम प्रतिपक्ष में छी, अपनो हमसब प्रदेश सभा में मिले के सब काज करै छी, एक दोसर के सहयोग के काज करै छी। तैं हम माननीय मंत्री जी से कहबै प्रतिपक्ष तो खालिए होइ छै, सब अधिकार संपन्नता एहि बाल आश्रम के अपने पूरा सहयोग करबै से अपने अनुरोध ऐसा करबे टा करबै। जनकपुर में जे एहिठाम विधवा आश्रम देश में बहुतो छै, वृद्धा आश्रम सेहो छै, लेकिन एहि तरह के बाल आश्रम के बहुत अभाव छै। जे काज कहियो महाराजा जनक केने रहे ओहि तरह काज आलोक जी आइ कऽ रहल छै। उनका हमरा सब सबके सहयोग करियनि और एहिमे हम कहऽ चाहब आंतरिक मामला मंत्री जी से खास कऽ कऽ जे हम उड़ीसा के कटक में एक बेर देखने रहिए जे ओहिठाम भारत सरकार द्वारा एहि तरह के आश्रम संचालित छै जाहिमे 1000 बाल बालिका के संरक्षण भऽ रहल छै। कार्यक्रम में कबीर बाल आश्रम के संचालक सत्यनारायण आलोक के बेटी संग समाज में भऽ रहल असमानता आ अन्याय विरुद्ध के संघर्ष में क्रियाशील रहबाक प्रतिबद्धता जनौलनि अछि। हमरा बेटी के संख्या 10 गो भऽ गेल, नहीं कह चाहे छै तैयो कह पड़ै छै। और ये एक तरफ से खुशी है और एक तरह से सामाजिक प्रवृत्ति के साथ बहुत बड़का क्रिया। नहीं चाहे छी, नहीं चाहे छी कोनो गीत गाबऽ, हम नहीं चाहे छी कोनो कथा लिखी, कहानी लिखी, लेकिन जब फेर फेर से मचोड़ के झोकरी में फेंके है तो मजबूर हो जाइ छी, बाध्य होइ छी। नहीं चाहे छी एकर नाम केओ बदले, सबके टाइटल आलोक लगायल छै, सब देशना आलोक, साधना आलोक, वंदना आलोक, चिराग आलोक, कृष्णा आलोक, करुणा आलोक, प्रवीणा आलोक, प्रवीणी सबके नाम है, सोना आलोक, आइ अपने सब मिलकर धऽ देली रूपा। ई 10 गो बेटी है हमरा, 2टा बेटा है। 9 बरस आश्रम पूरा केलकै और हमरा कहे नहीं चाहे छी। स्वाभाविक रूप से अनाथ आश्रम कोई कहे, हम ही सबसे बेसी पोसै छी, हमरे बड़ा पेड़े, हमरे जरे खाना खाइए, हम ही ओकर सब पीड़ा झेलै छियै, लेकिन हम कहे नहीं चाहे छी। लेकिन कतौ ने कतौ फेर से लोग कहै छै, केओ कहै छै बात के दोहरा दै छै। ई बहुत बड़का सामाजिक दुर्घटना बाटे गुजरऽ पड़ि रहल है। 12 दिन पहिने बेवारिस अवस्था में भेटल नवजात शिशु के काल्हि छठिहार कयल गेल अछि। बाल आश्रम में एखन 10 बालिका आ 2 बालक रहल अछि। कबीर बाल आश्रम अनाथ बाल बालिका के देखभाल आ पालन पोषण करैत आबि रहल संस्था अछि। तेली कल्याण समाज नेपाल जिल्ला कार्य समिति धनुषा शुभकामना आदान प्रदान तथा चायपान कार्यक्रम आयोजना केलक अछि। श्री रसिक बिहारी तेलीकुटी जनकपुर धाम आयोजना केने कार्यक्रम में समाजक अगुवा सब हिन्दू सबक महान पाबनि सब दशमी, दियावती, छठ सहितक शुभ अवसर में शुभकामना मंतव्य व्यक्त करैत शुभकामना आदान प्रदान कयने छलथि। छठ के उपलक्ष्य में शुभकामना तथा चियापान कार्यक्रम जे राखल गेल छै, किछु समय बीत गेल छै, किछु पर्व जे छै से अपने के दशैं, दीपावली बीत गेल छै आ ओहिके बाद जे छै से अपने के ई कार्यक्रम के आयोजन भेल छै। तथापि महत्व कम नहीं भेल छै। दशैं के, दीपावली के, छठ के अपने आप महत्व छै, जीवन भर एकर महत्व रहतै नेपाल में, भारत में। जब तक जे हिंदू धर्म जीवित छै तब तक जे छै से अपने के दसैँ दीपावली आ छठ के महत्व रहतै। एकर पृष्ठभूमि जे छै एहिके बारे में कोनो चर्चा नहीं भेलैया। सब आदमी के ई बात जानकारी छै कि जे पृष्ठभूमि की छै, किया हम सब जे छै दसैँ में जे छै एते भारी भरकम जे छै से पूजा पाठ होइ छै, खर्च होइ छै, माता भगवती के जे छै आराधना करै छै भारतवर्ष में या नेपाल में जे छै। समाजक अन्य अगुवा सब समेत अपन अपन मंतव्य रखैत सामाजिक सद्भावक लेल पाबनि सभक विशेष महत्व रहल धारणा रखने छलथि। समाजक धनुषाध्यक्ष रामप्रकाश शाहक अध्यक्षता में भेल कार्यक्रम में समाजक परमेश्वर शाह, वैश्य कल्याण महासंघ अध्यक्ष अवनाथ गुप्ता सहितक उपस्थिति छल। कार्यक्रमक बीच लोक सांस्कृतिक मंचक समेत समुद्घाटन कयल गेल छल। समाचार में व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद संहिता कार्यान्वयन में देखल गेल जटिलता हटाव सरकार केंद्रित मंत्री पंडित कथन, 3 तह बीचक सहकार्य पर जोर। 70वीं अंतर्राष्ट्रीय कुश्ती प्रतियोगिता शुरू, उद्घाटन खेल में पर्साक सुनील शाह विजयी, भारत मध्य प्रदेशक रविन्द्र कानू पराजित। ओलंपिक महिला फुटबॉल छनौट, नेपाल आ म्यांमार आई भिडत। विश्राम के बाद समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग जनकपुर धाम से करीब 12 किलोमीटर के दूरी में रहल बहुते अस्थायी केंद्र टिल्ली स्थित श्री तपसी बाबा स्थान राम जानकी मंदिर के प्रचार प्रसार होबा नहीं सकल उपराग स्थानीय केलक अछि। एखन हंसपुर नगरपालिका वार्ड नंबर 6 स्थित टिल्ही में रहल बहुतों आस्था केंद्र ओहि स्थानक प्रचार प्रसार होबा नहीं सकल आ राज्य के सेहो कोनो लगानी नहीं रहला से ई पवित्र धार्मिक स्थल के विकास होबा नहीं सकल स्थानीय समाजसेवी गंगाराम यादव के कहब अछि। ये अपने की जना मान ये परमहंस बाबा है तो एरिया के लोग जो नहीं है खलना में परमहंस बाबा छले तो ये के मीडिया ये के बुद्धिजीवी सब ओकरा चर्चा करते राष्ट्र लेवल पर पहचान बना के अखन तक नेपालो के लोग ओहिठाम के दर्शन करे जाए छले। आ हमरा ओहिठाम के तपस्वी बाबा के अति बड़का स्थान है, सिद्ध पुरुष है, हमरा एरिया में इनके पूजा हुई है, वह चर्चा में नहीं है, हम पब्लिक में चर्चा में नहीं है, गवर्नमेंट के तरफ से कोनो प्रकार से कोनो सहयोग नहीं है, जबकि एक दर्शनीय स्थल जगह जमीन का एको इंच जमीन नहीं है। संत महात्मा अनुसार राष्ट्रपति विद्या भण्डारी साल में 20 लाख रुपया मंदिर संगे रहल जल सरोवर के घाट निर्माण के लेल सहयोग प्राप्त भेल अछि। समाजसेवी यादव के अनुसार और तपसी सबक धार्मिक स्थल जका ओहि स्थानक से प्रचार प्रसार कर आवश्यक रहल अछि। स्थानीय संत असर्फी दासक अनुसार एहि स्थान में आबि कऽ बाबा के मंदिर में प्रार्थना केला बाद मनोकामना पूरा होइत अछि। मनोकामना पूरा भेल सब ओहिठाम आबि कऽ भंडारा केनाइ के संगे दान दक्षिणा दैत अछि। साधु संत सबक अनुसार 100 वर्ष पूर्व रतौली बालगंगा स्थित तपसी बाबा भंडारा कर लेल 1 बोरा तत्कालीन समय में चलबाक थुरुरी पैसा चांदी के सिक्का जमा कयने छल। तेकर बाद तीर्थ यात्रा में गेल आ घुरला बाद पैसा हरायल सुनला पर आक्रोशित भ क ओहिठाम से गेला पर रास्ता में नाग नागिन के जोड़ी से रास्ता छेकला बाद बाबा घुर के ओहि स्थान में रह लागल छल। ओतबे मात्रे ने भ क एहि बेर भारी रौदी पड़ल समय स्थानीयवासी बाबा के प्रार्थना कयने आ ओहिठाम भंडारा केला बाद एकदमे वर्षा भ क स्थानीयवासी खुशी भेल छल। यद्यपि बाबा बैसल स्थान में एक बूंद सेहो पानी नहीं पड़ल छल। तेकर बाद स्थानीय सबक बाबा प्रतिक आस्था बढ़ल आ भगवानक रूप में पूजा पाठ शुरू कर लागल जनविश्वास सेहो रहल आयल अछि। समाजसेवी यादव बाल्यकाल में बीमार भेला पर अपने ओहि स्थान में आबि कऽ बाँच सफल भेला ओहि स्थान में अपन पालन पोषण भेल बतबैत तपसी बाबा और बहुतों के जीवन के दुख कष्ट नाश केने बतौलनि। समाजसेवी यादव के पहल में तपसी बाबा के नाम से टिल्ही जेहन ग्रामीण स्थान में आधुनिक भवन में श्री तपसी बाबा उच्च मामी आ कॉलेज संचालन में रहल अछि। धनुषा ट्राफिक जनकपुर विभिन्न स्थान में सड़क डिवाइडर राख शुरू केलक अछि। काल्हि पहिल चरण में किछु स्थान में डिवाइडर राखल गेल अछि। तहिना वृक्षरोपण कार्यक्रम सेहो कयल गेल अछि। जनकपुर के मुख्यमंत्री आवास आगा के मुख्य सड़क में ड्राम के प्रयोग क क सड़क डिवाइडर राखल गेल अछि। तहिना ओहि डिवाइडर के वृक्षरोपण सेहो कयल गेल अछि। लाइसेंस क्लब के सहकारी आ सिविल बैंक के सहयोग में 60टा सड़क डिवाइडर सब जनकपुर के प्रमुख स्थान सब में राखल लागल धनुषा ट्राफिक प्रहरी प्रमुख दीपक शाह बतौलनि। उद्देश्यले समेत 4 ठाउँमा यस्तो ड्रमहरू राख्ने योजना बनाएको छ र त्यसमा लाग्ने सम्पूर्ण आर्थिक भार सिभिल ब्याङ्कले बेहोरेको कुरा पनि यहाँहरूलाई जानकारी गराउन चाहन्छु। मुख्य रूपमा यो 60 वटा ड्रमलाई रङरोगन गरी ट्राफिक स्लोगन लेखी र त्यसमा वृक्षारोपण सहित ट्राफिक दुर्घटना न्यूनीकरण गर्ने उद्देश्यले सर्वप्रथम पहिलो चरणमा जनकपुर चुरोट कारखाना अगाडिको सडक, त्यस पछाडि भानु चोक आसपासका सडक, मुरली चोक र रामानन्द चोक गरी 4 स्थानमा राखिनेछ। पुनर्द्वारा यसका लागि हामीलाई आर्थिक रूपमा सहयोग गर्नुहुने सिभिल ब्याङ्क न्यूनीकरणको सवालमा हामीले त्यसलाई लगेर जोडेका छौँ। कति सुन्दर कुरा छ। यसै पनि त्यो राम्रो काम, त्यसलाई पनि फेरि हामीले यसमा जोड्यौँ। र यसलाई म अघि भन्दै पनि थिएँ, प्रहरी कम्युनिटी साझेदारिताको अहिले भर्खरै जुन अवधारणा पनि आएको छ त्यसको एउटा अर्को सुन्दर नमुना पनि हो भनेर मैले यसलाई परिभाषित पनि गर्न खोजेँ। असाध्यै राम्रो भएको छ। र यो गर्नको लागि हाम्रो ट्राफिक जिल्ला ट्राफिक प्रहरी कार्यालय गणेश्वर साहबको अगुवाईमा सिभिल ब्याङ्क वृक्षरोपण कार्यक्रम में नागरिक समाजक अगुवा अमरचन्द्र अनिल धनुषा ट्राफिक एहि प्रकारक कार्य से सब अपन अपन स्थान से सहयोग कयल जेबा में जोड़ देलनि। जनकपुरक प्रमुख 4 स्थान से भानु चौक, विद्यापति चौक, रमानंद चौक, मुख्यमंत्री आवास आगा ई डिवाइडर राखल जायत। कार्यक्रम में धनुषाक प्रहरी नायब उपरीक्षक दीपेन्द्र शाही, लायन्स क्लबक नलनी कर्ण, जनकपुर उद्योग वाणिज्य संघ अध्यक्ष ललित शाह, वडा नम्बर 9 के अध्यक्ष परमेश्वर शाह सहितक सहभागिता छल। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक नेता प्रकाश मानसिंह संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्र के संस्थागत कर कांग्रेस कम्युनिस्ट बीच कार्यगत एकता क आगा बढ़ल जेबाक प्रस्ताव आगा बढ़ौलनि। नेता सिंह देश समृद्धिक लेल सेहो सब राजनीतिक दल सब मिलकर आगा बढ़नाइक विकल्प नहि रहल सेहो बतौलनि। काल्हि गणेश मानसिंहक जन्म जयन्तीक अवसर पर काठमाडौँ में भेल कार्यक्रम में गणेश मानसिंह कम्युनिस्ट सब संग कार्यगत एकता क 2046 सालक जन आन्दोलन सफल भेल कहैत ओहि मार्ग में आगा बढ़ सकला पर मात्र देश में आर्थिक क्रांति क सकबाक से स्मरण करौलनि। जनता के सुखी बनाब सब राजनीतिक दल सब एकजुट होब आवश्यक रहल सेहो बतौलनि। राष्ट्रिय अभियान के भन्ने कुरा कहीँ पनि लेखेको छैन। 3 सालको जनआन्दोलन सफलताको चुरोमा पुर्याउनुको लागि जुन उहाँले चाहिँ अपनाउनु भएको जुन यो चाहिँ सिद्धान्त छ, अहिले पनि नेपालको यो चाहिँ जुन अचिभमेन्ट जुन हामीले चाहिँ प्राप्त गरेका अधिकारहरूलाई संस्थागत गर्नुको लागि काङ्ग्रेस कम्युनिस्ट सबै यो चाहिँ राजनीतिक शक्ति र दलहरूमा कार्यगत एकतामा यसलाई चाहिँ कार्यक्रम में कांग्रेसक दोसर नेता कृष्ण प्रसाद छिटौला जनताक अपेक्षा अनुसार काज करने सकल कहैत सरकार प्रति असंतुष्टि व्यक्त केलनि। ओ जनताक पक्ष में काज करबाक उद्देश्य से जनमत जनता सृजना करने सकल कहैत पार्टी नेतृत्व के आलोचना केलनि। नेता सिटौला नेपालक लोकतांत्रिक आंदोलन में सर्वोच्च नेता गणेश मान सिंह से देल गेल योगदान के सेहो चर्चा कयने छलथि। समाचार में व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद सप्तरी में अंतर्राष्ट्रीय कुश्ती प्रतियोगिता शुरू। उद्घाटन खेल में पर्साक सुनील शाह विजयी, भारत मध्य प्रदेशक वीरेन्द्र कानु पराजित। आ ओलंपिक महिला फुटबल छनौट नेपाल आ म्यांमार आई भिडत। विश्राम के बाद पुनः समाचार में स्वागत है। बाकी प्रसंग संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री लालबाबू पंडित संहिता कार्यान्वयन में देखल गेल जटिलता हटाब सरकार केंद्रित रहल बतौलनि। मंत्री पंडित संहिता कार्यान्वयन देखल गेल जटिलता हटाब सरकार कर्मचारी समायोजन ऐन, प्रहरी ऐन आ निजामती कर्मचारी सेवा ऐन निर्माण काज के सेहो अंतिम चरण में पहुँचौने स्पष्ट केलनि। काल्हि काठमाडौँ में भेल कार्यक्रम में ओ केंद्र प्रदेश आ स्थानीय तह समान्यतात्मक तरीका से आगा बढ़ाओल जेबाक कहैत ओहि के सहज रूप में आगा बढ़ाब सरकार क्रियाशील रहल दावी सेहो केलनि। जनताक इच्छा अनुसार देश में विकास निर्माण काज के तीव्रता देबाक मंत्री पंडितक योजना अछि। मंत्री पंडित विकास निर्माण काज के तीव्रता संग आगा बढ़ेबाक आश्वासन सेहो देलनि। वर्षाक कारण एहिसँ पहिने विकास निर्माण काज गति लेब नहि सकल मंत्री पंडितक तर्क अछि। आब खेल समाचार। सप्तरीक तिलाठी कोइलाठी गाउँपालिका लोनिया में अंतर्राष्ट्रीय कुश्ती प्रतियोगिता शुरू भेल अछि। कुश्ती प्रतियोगिता मूल समिति आयोजन में काल्हि भेल उद्घाटन खेल में पर्साक सुनील शाह भारत मध्य प्रदेशक रविन्द्र कानू के पराजित केलनि अछि। तहिना दोसर खेल में भारत जम्मू के निसार भारत हरियाणाक सुरेन्द्र पाल के पराजित केलनि। प्रतियोगिता में पर्सा, बारा, सिरा आ सप्तरीक संगे भारतक जम्मू, कानपुर, दिल्ली, राजस्थान, मरेठ, हरियाणाक क 42 पहलवान सबक सहभागिता अछि। उत्कृष्ट खेलाड़ी सबके नगद के संगे मेडल आ शील्ड प्रदान करबाक आयोजक समिति अध्यक्ष रामेश्वर मंडल जानकारी देलनि। प्रतियोगिता 26 गते सम्पन्न हैत। ओलम्पिक खेल अंतर्गत महिला फुटबॉल एशिया छनौट में नेपाल आइ मजबूत प्रतिद्वंदी आयोजक म्यांमारसँग प्रतिस्पर्धा करत। थ्युन्ना रंगशाला स्थानीय समय अनुसार बेरिया 6 बजे म्यांमारसँग नेपाल प्रतिस्पर्धा कर लागल अछि। नेपालसँ म्यांमार बहुत मजबूत टीम रहल अछि, मुदा नेपाल पहिल खेल में भारत के बराबरी में रोकैत अंक बढ़ौने छल। ओहि कारण सेहो नेपाली खेलाड़ी उच्च मनोबल रहल अछि। नेपाल पहिल खेल में मजबूत प्रतिद्वंदी भारतसँ 1-1 गोल के बराबरी खेलत अंक बढ़ौने छल। खेलक 11 मिनट में नीरू थापा गोल करैत नेपालक अग्रता दिलौने छल, मुदा नेपाल अपन अग्रता बहुत बेर धरि टिकाब राख नहि सकल छल। खेलक 37 मिनट में भारत गोल केला बाद नेपाल बराबरी में चित्त बुझौने छल। एम्हर म्यांमार अपन पहिल खेल में बांग्लादेश 5-0 गोल के भारी अंतर से पराजित करैत शानदार जीत निकालल छल। ओहि कारण से नेपाल विरुद्ध खेलैत स्पष्ट 3 अंक आन हिसाब से म्यांमार खेलत। समूह सी में रहल नेपाल अपन अंतिम खेल में 13 तारीख में बांग्लादेश प्रतिस्पर्धा करत। अंत में मुख्य समाचार एक बेर फिर से। सूर्य के उपासना का मनेबाक छठ पावन मुख्य विधि आइ से शुरू। विकास में सबक सहयोग आ सुझाव आवश्यक प्रदेश प्रमुख कथन। बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान जारी रखबाक मंत्री यादव प्रतिबद्धता। संहिता कार्यान्वयन देखल गेल जटिलता हटाब सरकार केंद्रित मंत्री पंडित कथन। 3 तह बीच सहकार्य परल जोड़। 70वीं अंतर्राष्ट्रीय कुश्ती प्रतियोगिता शुरू। उद्घाटन खेल में पर्साक सुनील शाह विजयी, भारत मध्य प्रदेशक रविन्द्र कानू पराजित। आ ओलम्पिक महिला फुटबॉल छनौट नेपाल आ म्यांमार आइ भिडत। व्यस्त अपने जैठाम सम्पन्न होते पल पल खबर तेज खबर देखैत रहब अपन टेलिभिजन। नमस्कार।